अपन चैनल एस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। प्रिय मतदाता, अपनेक अभिवादन। लोकतंत्रक महात्योहार लोकसभा आम चुनाव दरभंगा जिलाक दरभंगा एवं समस्तीपुर संसदीय क्षेत्रमे 13 मई आ मधुबनी संसदीय क्षेत्रमे 20 मईके सम्पन्न होयबाक अछि। लोकतंत्रमे मतदाता सर्वोपरि छथिन। अपने अपन मतदानक अधिकारक उपयोग कऽ लोकतंत्रक जड़िकेँ मजबूत कऽ राष्ट्र निर्माणमे महत्वपूर्ण भूमिकाक निर्वहन कऽ सकैत छी। कोनो मतदाता छूटथि नहि आ हमरा मतदान दरभंगाक सम्मान केर मूल मंत्रकेँ अपना कऽ अधिकतम मतदान प्रतिशत गौरव हासिल करबाक वास्ते मिथिलाक दरभंगा जिला कृतसंकल्पित अछि। एहि संकल्प यज्ञमे मतदानक माध्यमसँ भागीदारी हेतु हम जिला निर्वाचन पदाधिकारी सह जिला पदाधिकारी दरभंगा जिलाक सब मतदातासँ विनम्र निवेदन करैत छी।